नानी गांव जा रहे हैं, मम्मी से मिलने जा रहे हैं। नानी गांव जा रहे हैं, मम्मी से मिलने जा रहे हैं। आले नानी गांव जाएंगे, मामी को बताएंगे, कह देंगे I love you view view. हे नानी गांव जाएंगे, मामी को बताएंगे, कह देंगे I love you view. नानी गांव जा रहल छियै कते दिन के बाद। आ मामी हमर जे है एकदम टॉप क्लास के, टॉप क्लास के। बाप रे बाप, मामा लो है ने गाँव में, मामा तो लो है दिल्ली। आ हमरा बड मन लगते मामी से मिले ले, बड लगते मन। अब जाने जाने एखन ते चौक पर उतरलियै आ तकर बाद नानी के घर पर जा रहल छियै। बढ़िया जगह 5 दिन रहबै तऽ 5 दिन बैठ के मुर्गा भात सब चपिएबै बढ़िया जकाँ, कोइ नहि लोकि सकैए। किया तऽ माइयो कहलकै जो बौआ नानी गाँव नहि यऽ, आ गाँवमे जेबै तुरते तऽ माय हमरा कहतै इसकुल जो। आ इसकुल जाइ छी तऽ पढ़ैमे मन नहि लागैए, किएकि मामीके याद आबैत रहैए। मन होइत रहए कि मामी छै कहिया मिलू कहिया मिलू। आइ तऽ मौका मिलल मामी से मिलै लए। आइ मामी से मिलिए ले। हाँ हाँ जाइ छियै, एकदम कलकला देबै मामी से मिलके। हमर मामी टॉप क्लास के, टॉप क्लास के। के ने जान हमर कोदारी चोरा लेलक, अंगने अंगने छिछुएली हन, क्यों ने कबूलक कोदारी कि हम रखने छी तऽ हम रखने छी। जाइ छी चौरा पट्टी वाली से मांगि लै छी कोदारी। हँ चौरा पट्टी वाली क्या छियै? केहन छी बा? दूर जाओ। दाय के दाय केहन है कनिए जूना लाल के कनिया उड़नबा जाय के मनसा है कन जेकरा साथ में देखा छी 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 छी। बाप रे। एक नंबर के खेलकरा छी अहाँ, ये केहन छियै? लगे अहाँ जे तऽ छी। बियाह जे कऽ दो तऽ तुरंत धिया पुता जन्मा देबै अहाँ। ये तुरंत के बात करै छियै, ये 6 महीना के अंदर में अरे खर्च बा की कहे तुरंते धिया पुता जन्मा दे। बाप पर भाई झुना लाल के कनिया तऽ नाम हंसेलक, नाम हंसेलक। छोरा है अपने परदेश में आकर कनिया गुल खिला रहल हन। हाँ जान की करते बाप रे बाप। छोड़ू ना ये, छोड़ू ना बा। जाओ दूर जाओ। छोड़ू अहाँ, छोड़ू। ना। एना नहीं हेतै, एना नहीं हेतै। नहीं चलाओ। छोरा के कुछ न कुछ हमरा ओकरा लगाबी पड़तै। बाप रे बाप छोरा के फोन करबै हम जाइ छियै। बाप रे बाप, नहीं तऽ उड़न बाज कनिया लऽ के ओ तऽ सरबा है परदेश में, एकर कनिया यहाँ पर गुल खिला रहल हन। दूर जा, छोड़ू ना यार, ना, बड़ खच्चर छियै। सुनू ना। अहाँ बड़ खच्चर छी, दूर जा। एना कहू करते कोइ जे माय गे माय गे केहन छी खेलकरा यै। ई अहाँ देखियौ तऽ ओतबे टा के छियै, कते छटल छी अहाँ, सब कुछ जानै छियै। ये जानबै नहीं ये, आँय? सब किछु जानै छै, सब किछु। छुआ गो लत के बारे में जानै छियै। माय के रे केहन छियै ओ यै? ये जय माँ बात करै माने छी। कि अहाँ के जे बियाह करबा दो तऽ लगै है मौगी के अहाँ हालत खराब कर देबै। बाप रे बा नाम हंसेलक, नाम हंसेलक झुना लाल के कनिया ये उड़नबाज। अगर हम नहीं छोड़ा के फोन करके बतेबै तो उड़नबाज कनिया कहीं उड़न छूने हो जाए एक ना एक दिन। रुक जा। हाँ घंटी जाए क्या। हेलो हेलो कौन बोल रहे हैं? अरे कौन बोल रहे हैं कि गोली मार, हम तोहर कक्का बाजे छियो मनसुखा मजरा कक्का। कक्का प्रणाम। हाँ हाँ खुश रह, प्रणाम प्रणाम करे छै। अरे घर पे कहियो फोन करे छहिन ऐसे बता? घर पर तो बतियाइ छियै। बतियाइ छहिन की बात करे छै? आ तू हम जे तोरा बतेबो तो तोहर ना आ चक्कर खा के गिर जेबा ओतै पर। तो बताबे ने कक्का। तोहर कनिया उड़नबाज निकललो, उड़नबाज। उड़नबाज निकललै? उड़नबाज निकललो, एक नंबर के खिलाड़। अरे तोरी बा। तोरी बह के गोली मार। तोहर कनिया पता नहीं के मनसा हो तोरा अंगना में दूरी पर, ओकरा से हंसी मजाक सुइत के खूब करो, अपना आँख से देखलियो हो गौ। अपना आँखि से? हाँ सरबा तू रहो परदेश, ई तू परदेश खट, आ इम्हर तोहर खनिया खटे रहलो हन। अगर तू नहीं एबे ना उड़नबाज कनिया एक दिन उड़न छू हो जेतो, बुझले ने? तऽ जल्दी से आ आ ना देखियन की गुल खिलाबै ठीक छै छौ। ठीक छै, हम आबै छौ पता काका। नहि कोन मनसा हो। चल रख फोन। ठीक छै, हमरा राखै तऽ- छौ, आबै छियौ। हाँ, अगर नहीं कहतियो तो न जाने की न की हो अथी कऽ लेतै। ताहि दुआरे हम नीक के दिल कहि देलहुँ हँ छौड़ाके, भले एतऽ ओकरा ठीक करतै। मम्मी, मम्मी, की भऽ गेल ये? की भेल ये? पूजा ला ला दै छी। ये भैया। की भेल? उल्टी भऽ रहल है। उल्टी भऽ रहल ये? ये केलिया उल्टी होया, किया होया? दागी तऽ हमरा मन घुमि रहल है, उल्टी भऽ रहल है, माथा मन घुमि रहल ये, हल्की होया? माथा चक्कर दऽ रहल ये। माथा चक्कर। खट्टा मीठा खाके से मन करैया। अरे वाह, खट्टो मीठो खाइके मन कले हे। आय। ई सब तऽ छिकाइ छिकन जकरा पेट में धिया पुता रहे तकला होए एहन मन। सही कहलियै अहाँ, सही कहलियै। सबटा अहाँके करनामा यऽ, सबटा अहाँके करनामा। तऽ हम एहिमे कोन गलती या? आय। अहाँके कोन गलती अइ? अरे हम तऽ मिचकले मानने छलहुँ, लेकिन ई चीज अहाँ कऽ लेलियै किया? मायके में हमर घर वाला जानते तऽ मारि देत हमरा। मामी, मामी, आ मामा के अहाँ की बतेबै ये? ये मामा के हम की कहबै? काटि देते हमरा। कोन की कही की अहाँ के लिए या अहाँके धिया पुता जन हम लगनो सुतौली बैठले, लेकिन अहाँ तऽ कान कर देलियै। हे भगवान, हम की होते? अच्छा, मामा के की कहबै? हमरा है ना जवाब कह दिए। कथी? अरे की हेतै? अरे धिया पुता गेलै बोकलते तऽ हमर नाम दऽ देबै ना। हाँ। मारि देते हमरा, हमरो करते, अहूँ के काटि देते, अहूँ के काटि देत, अहूँ के। छोड़ू ना, कुछ नहीं हेतै। ओने तो मामी में आधा होइए। हाँ। की तो है, हमरा तऽ डर लगे है ये। अरे कोनो दल कल के कोनो बात नहीं। गाछी। हमर घर आबि गेलै, हम की करबै? मामा, मामा आबि गेलै, मामा आबि गेलै, मामा आबि गेलै, मामा आबि गेलै, मामा आबि गेलै। गोर लगै छै मामा। अचानक केना आबि गेलियै आँय? कन्ना किया रहल छी? के हो छै रे भैगना? क्या क्या छै? पूछाक ना मामी छै। वाह। क्या क्या छियै? अहाँ के के छै, के के छी? की होइए से लागैया किछु कारण यऽ के हो हाँ किया रहल छी? ये ओ हमरा माथा चक्कर दे है। चक्कर दैया? उल्टी होय है, खट्टा के मीठा खाए के मन से करिया। अरे तोरी बा, जखनते खट्टा मीठा के तखनते लागै छै के पेट में छै। अब की होते, अब की होते? रे इहाँ चली रे। ए अब के हैं? हम का कुछ के लिए? अरे हम तो मिचकले मानने चले, लेकिन मामी के में गलती आली छिप कॉल लेने चले या। डेंगू की गा तो तो मन हमें मार दे मुझे, तो तो मन। मामा, मामा, मामी। पूरा यहाँ द्वारे हमरा की कहै यहाँ द्वारे बचा दिया। आयल छली यहाँ द्वारे फोन कऽ के, यहाँ द्वारे तो आप बजेने छलो हैं? छोड़ू ना, हमरा की पकड़ै छी? हमरा मारि दोस्ती के में दोस्ती के मामे ये मामा या फोन करै छु लाल ठीक छै, हम फोन ये मामी ये हम ए कहन मैगी ने फोन कर दिया। हम की कहियो, हमरा मारि खा के। हेलो। हेलो। दा। ओ भैया झुनालाल, केहन छहो? केहन की रहबो, तेहन बेटा आबि के कांड केलको से हद से फाजूल। की कहल है? केहन कांड केलको से? हमर बेटा कांड कऽ देलक? हाँ। हाय। जल्दी आ। डूबै छौ हमर बेटा, जे अखनी जे धिया पुता है का ओकरा ठीक से मोच के पमिया नहीं ला एलै हन का आय। हाँ। कहै छह से बात मोच के पमही के बात नहीं छौ, तते बुझाइ छौ से हद से फाजूल। बुझियौ बुझियौ। अभी तो पता चल, तो जल्दी आ। ठीक है ठीक है, राखऽ, हम आ रहल छी। ठीक छै, हम राखै छु। तोरो तऽ मन तोरो हम की दियौ भऽ गेल ने। ये मामी ये। छोड़ दियो, छोड़ छोड़ दियो ना। मामी भागल फिरै छी तू, भागल लागै छलौ। सब एकरा कारण। तोरा बाप रे बाप, के नाम घिना देलक, हमर नाम घिना देलक। जे न होय के छलै से भइ के नाम घिना देलक। केहन भऽ गेलौ, इहो भऽ गेलौ भाइ भागल तऽ। गलती केलिया। कथी केलही? हम तो कोनो गलती नहीं केलिए। गलती तू केलही सबटी। कथी अब मामी के मन उपजाए तो एहिमे अमल कोन गलती है? कोन गलती छै? पूछक ने मामी छै हमरा कोन गलती है? की है अमल गलती है? खाली छुटबे नहीं कैल चलू। नहीं नहीं, हमर गलती है। हाँ, ककर नाम कहै छी? भैया। कहै छी तब दुनू के। हाँ कहै भैया। छै की? देखो, देखो, देखो। हाँ भैया, अरे जे हमरा कहे के वो हमरा कह, हमरा बेटा के धुकिया मारे बैठे। बेटा के पूछी ने की केलकौ से? की केलकै हम तोरा मुंह से सुनऽ चाहै छी का। बैठू ना। की हमरा केलकै? मुंह से ने, पहिले बेटा से पूछी। ओकरा तऽ पठेन रहियै आय जे जाही ओतऽ पर तोरा मामी जाही। बेचारी अकेले रहै हौ का, कनि कोनो कामे धंधा कऽ दिहे। बजले, बेचारी बजले। अकेले अबू लागैत होतै। कथी बजिए? कथी बजे लाज लागै छौ? लाज नहि लगतै बाज। तोरा? की भेलै रे? लाज। आय कनिया, की भेलै, की भेलै? की भेलै? जल्दी बाजू। ई तऽ पठा देलखिन देखभाल करै ला, लेकिन ई दोसर देखभाल करै छलै हन। नहि बात बुझलियै हम। नहि बात बुझलियै? आय हम एकरा धिया पुता समझ कऽ अपना लग में समझाबै, सुतबै छलियै, बैठबै छलियै, हंसै छलियै, खेलै छलियै, बजै छलियै एकरा जरे, लेकिन धिया पुता जन्माबै के कोशिश कर देला। अरे बहिन तू दैया के दैया, ई हम की सुनि रहली हन? सही ई की हम सुनि रहली हन? सही आय सुनै छियै। ई हमरा ना कटा दे कलमुहा रे, कलमुहा ना कटा देला तू, हमरा ना कटा देला। तो में अमल कोन गलती है? कोन हम तो गलती? मामी लग जुते चलिए, मिच कॉले मारने चलिए खाली नीची मामिया केलकै, पूछी ना। या के दैया, ई केना भऽ गेलै? आय छड़ा तऽ बच्चे है का, हमरा देखे पड़तै, देखे पड़तै छड़ा बच्चा के। मोन होइया बैठ हमही मरि जाउ, बैठ के हमही मरि जाउ। दुखाए। मोन होइया नाम। आय दुखाए। एकरा तऽ पूरा माछ के पानी निकलल है। है कनिया, एहिमे गलती है यही में। आय जब बुझलिए कि एकरा माछ के पानी फेंक देना है तऽ लग में किया सुतलिए यहाँ? हम लग में नहीं आँय? सुतलियै, हम सुतबै छलियै एकरा आइला, हम सुतै छलियै घर में। ए तऽ तें दुआरे ने कांड भऽ गेलै। आय तें दुआरे ने कांड भऽ गेलै। ई हमरा लग चलि अबै छलै, हमरा बोलू मामी ओला डर लगे है, अपने ला सुता दू, तऽ हम धिया पुता जान के सुता लेलियै। हमरा की ई तऽ पता? हैबे है, ई बहपो तऽ हैबे है बदमाशी नंबर के। एनाहिते क्या बेर जे ई अपना बदमाशी, एते बदमाशी केलक से हद से फाजू। ई अपना घरे पर जे है क्या बेर पकड़े नहीं हरका, क्या बेर तऽ रहरिया में धरे लै हन। आय 5-5 हजार रुपया दंड दऽ के तब जा मामला के हम सुलझेली हन। ई हैबे है तो उचक्का छट्टल। कनिया, एहि बात के जे है गन कर, हमरा बात के गन हमरा की कर। कही? हमरा अपना भाई के कहू। झुआ भैया, अब की करबह? अब गलती कऽ देलकै हमर बेटा। ई गम करे वाला छै बात। की करबह? आय कादो में ढेपा मारबह तऽ कीचड़ तोरे उड़ के पड़तह। घर के कोनो नेता है। कोनो आन आदमी छिया तोले भगना नहीं छिया आँय? तऽ भगना छी तै ला। देख, तोरा बीच में जेना जरूरी हौ। आय हमें तऽ भाई बहन बतिया रही तऽ बीच में तू किया घुसली रे? अब हो गया कहीं के कादो में ढेपा मारबह तऽ कीचड़ तोरे पड़तह का, बुझल हक? से तऽ बुझै छियै। आ गांव घर के लोग सुनता तऽ हंसता बसता। तें ने तोरा फोन केने छलियै। एहि दुआरे एहि बात के जे अंदरे अंदरे गौन कर, बुझलहक? की करबहक, एक जगह हरिया रहे धन मनेबे करै है। दीदी देखो ना। चलो भैया। ओकरा लऽ जा जल्दी लऽ जा। नहीं जा। आइ दिन के बाद तोरा नानी गाम नहीं आबे के हौ। यो हम बुझलिही? जाबे आते हाँ। तोरा अभी अभी नहीं देबो हम। आ तो हम रखबै नै। चलै छियै हम। ठीक छै, ठीक छै। चलै छियै, जा ओहि बात के भुला दे दुनू आदमी। हाँ हाँ, जाओ ना, समझ रखो। चल चल। बाप रे बाप, हो गया एते बदमाश। आय देखलियै सब्सक्राइबर अपने सब देखलियै रे, हम अहाँ कहै छी कि धिया पुता जे है बच्चे है, लेकिन आइ काल्हि के बच्चे सब एहन एहन होइ है कि सियान वाला काज कऽ दे। देखलियै कते बड़का कांड कऽ देलकै? ऐं आ कहीं हमरा जे है भौजाई के धिया पुता अगर भऽ गेलै तऽ ओकरा पोता कहबै कि भतीजा कहबै, कहियौ तऽ?